दिन भऽ गेल है भुल्लासँ गप नहि भेला। फोन करै छी सार, करै की ये भुल्ला, देखै छी कनी। घंटी तऽ जाइया बुझाइया, जा तऽ रहल छी घंटी। तुमा किया फोन केलक ई सार? बुझै नहि छै हमर की स्थिति है कखनो फोन। हेलो तुम्हारो, की बात छौ रौ? किया फोन केलिया? की रौ भुल्ला, की हाल छौ? कतऽ है एखन? गप्पो नहि केलिया सार। की कहियो रौ सार टुनमा, तो हॉस्पिटल में भर्ती छियो रौ। तो सार की होलो रौ? कोरोना वायरस धऽ लेलको तोरा रौ? नहीं दोस्त रौ, कोरोना तऽ नहि धेलको। ओहि दिन भेलै की, की कहियो हम, की कहू, समझ में नहि आयल जे की कहियो तोरा हम। तो सार एना क्या बात घुमबै छै? जे कहऽ के छौ से सीधा सीधा कह ना, कहबी नहि तऽ केना बुझबै? साफ साफ बतो। देखी, परसू भेलो कि हम रही घर में, घर में बैसल बैसल हमरा मन अकछि गेलो। हम कहली कि हमही घर में छी कि और केओ सब घर में अछि, से देखऽ के लेल जहिना निकललियौ रौ बाहर, पता नहि कतऽ ने कतऽ से सार पुलिसवा आबि गेलो, तोड़लकौ जे पाछा, माय गई माय रौ, हगनाइ बंद भऽ गेलो रौ, रौ बैसनाइ खतम भऽ गेल। की केओ सार हॉस्पिटलाइज करवा देलकौ। नीक भेल सार, नीक भेल। और घुमू सार, तऽ हम क्या दिन से घर में बंद छी हम हैं, आ ई जाए घूम सार। नहीं तऽ मन लागै छै ने आब? खूब खूब मन लगाब आब। बड़ मन लगै छलै सार घूमे, मोन औगता गेल छलै कहाँ घर में। नीक भेल जे भऽ गेल छै, ठीक छै। की कहै छै, आब जे कर्म केलहुँ से तऽ आब भोगऽ पड़बे करत। आब की करब हम, भोगऽ पड़। न बैसल होइए न सुतल होइए। आरो की कहियौ, कते रुइया धऽ कऽ हमरा सुतेने छौ एतऽ बेड पर जे की कहियौ हम। हमरा तऽ बुझिन जे एहिसँ बढ़िआँ वही चोद जे हम किया गेलहुँ, की मोनमे भऽ गेल। सर मोनमे की भेल? मोन बड़ विचलित करैत रहत, ताहि दुआरे ने भेल, बुझलहक? आब मन शान्त कर, इलाज करबऽ पहिले आ फेर पहुँच घर, नहि तऽ सार बुझि जाहक जे की हेतौ तोहर दशा। धऽ लेतौ तोरो कोरोना तोरोना आ रोबैत कनैत रहिया एकदम। ठीक छौ भुला, बात हेतौ फेरो, बुझलही? फोन करिहें, रखै छियौ हम आब, बुझलही? पता नहि की छै बुढ़वा बाबा हमर डिरियाइ छै रौ, की कहियौ। घरमे जहियासँ बन्द कऽ देलकौ हमरा ई, की कहियौ, बड़ा समस्या कऽ देलकौ। ई कोन मंत्री सब जे बन्द कऽ तऽ देलक हमरा बाबा, हमरा रहऽ नहि दैया रौ। जखन देखैया हमरा पता नहि बन्द अबैया आ खाली बेंत लऽ कऽ डरबैत रहैया, बेंत लऽ कऽ डरबैत रहैया। ई बुढ़बाके हमरा किछु पहिले इलाज करऽ पड़त। अच्छा ओ ठीक छै, हम ओकरा तऽ देखबै, पहिले तू जो देखी की केना होइ छै, दवा तवा खइहें, एहिके बाद घर पहुँच आ सही सलामत हो। आओर एहिके बाद बात तऽ हेबे करतौ, बुझिते छी ने? ई जे खतम हेतै, ई जे कथी जे बन्दी चलै छै, डाउन लॉक की कहै छै ओकरा, से खतम हेतौ तऽ भेटब, बुझलही ने? ठीक छै, हम राखै छियौ तऽ आब। हँ ठीक ठीक, हमहूँ ठीक छी। हँ ठीक छै, हँ ठीक ठीक, राखै छी। चोद मन नहि लगैया घरमे, की करू समझमे नहि आबैया। अब की करू, कते काल खिड़कीए पर लटकल रहू, पता नहि लगैया। की रौ, कूद जो, कूद जो, पे कहल बच्चा कहीं के। बाबा, तू हमरा जीवन नहि देबऽ बुझाइ हमरा, हम की करू? तू एगो काज कर, हमर माथ पर तांडव कर, तांडव। रो तोरा एक पाई के समझ नहीं छौ जो खिड़की पर छहिन, खसि पड़बे, मुंह कान फूटि जेतौ तऽ की हेतौ? आ दांत बाहर निकलि जेतौ, आँखि निकलि जेतौ, से किछु नहीं समझ में आबै छौ तोरा? हैं बकनी रे बच्चा कहीं के, माथ पर समय हमेशा चढ़ल रहे रो। एक रति लक्षण हमरा जकाँ नहीं छौ रो तोरा, न बाप जकाँ लक्षण छौ रो। केकर लक्षण धऽ लेलकौ? केकर संग होइ छौ तोहर रो? बाबा, जा कऽ बात करू। दोस हमर दोस संगे के गप नहि करियौ अहाँ। सबसँ नीक छी घरमे ओ हमर दोस। हँ, अस्पतालमे भर्ती छै, एकर मतलब की? हँ, वएह दोस है हमर। अहाँ बचबऽ जाइ छी कहियो हमरा? हँ, आ बेसी नहि बाजू, बुझलियै? नहि तऽ कुदि जाम। ठीक, हम कुदि जाबै परसँ। हँ, आ फेर देखैत रहब अहाँ खेल। बहुत परेशान कऽ कऽ के अहाँ धरने छी हमरा। एक तऽ घरमे अहाँ बन्द कऽ के रखने छी, बाहर नहि जाय दै छी, आ ऊपरसँ परेशान करैत रहै छी। बौआ, गोर लगै छी हौ, एहन कूद फान वाला काज नहि करिह। जएह नीक लगै छ सएह कर, बुझलहक? लेकिन कूदऽ वाला बात नहि। एखने जो कूदि जेबह, फेर हमरे माथ पर पड़त। से जे करऽ के हेतऽ से घरमे पड़ल रह आ जएह मन होइ छै सएह करिह, आ खाली निकलिह नहि बाहर, बुझलक? गोर लगै छै तोरा। एहन एहन बच्चाके जे छै ने हमरा समझेनाइ हमरा बापके समझेनाइके बराबर अछि, बुझलहक? खतम भेल एगो टेंशन। बाप रो बाप, ई बाबा ई हमर की है? माय की माय, 24 घंटा परेशान कऽ के रखने रहे बुढ़बा। कहिया मरते पता? एते आदमी लोग मरे छी, बुढ़बा के की बोले छी? मरि नहीं रहली बुढ़बा। बहुत परेशानी में धरनी, बहुत परेशानी में। बाप रो बाप, एकरा चलते बुझाइया कहिया हमरा घर से भागऽ पड़त। मुश्किलमे छी धऽ देने। की करू, समझमे नहि आबि रहलै। धुः, जाइ छी टीवीए देखऽके लेल। आब दिन भरि टीवी देखब आ पड़ल रहब। की करू, जाइ छी।